सुने जा जाओ है ए सावन चढ़ गेलै, कोई माछ मास नहीं देखल ये घर में। हौ हौ हौ, कत फकरै छह? कथी गए? कैला ओते भोकरै छ तोरा में कथी भेल? गई, भोकरे नहीं छी गई पोती, सुन सोना। कथी? माछ मांस पूरा सावन बंद करिए, खइहे नहीं। भक। गई पूरा, गई पूरा साल तो दकरबे कर छै, एक सावन में नहीं बंद करबे? हमरा नहीं रहाय, हम तो खाए। छत्ता में पैदा भेलै क्या नहीं गेलै सार के पोती सब। ए कहि दै छियौ बौआ, घर में माछ मास बनतौ तऽ सीधे बाप मदर के कालर पकड़बौ आ सीधे पंचायत में बैठा देबौ। हाँ। कथी बनबै छै टोकन कोड़ाली? तरकारी। ओए, घिउरा तिउरा बनबै छै, माछ मास नहि बना सकै छौ? हा। नहीं दीदी, माछ माछ केना बनेबे एहि महीना? एहि महीना कथी है से भदवा उदवा लागि गेल छौ? सावन लागल से नहीं बुझै छी दीदी। आइ है, सावन तऽ लागल है तऽ लोक सावन में नहीं माछ मांस खैती, अखाड़ में नहीं खैती तऽ खैती कहिया? इहे 2 महीना तक तक खुदी में माछ मांस रही। ये दीदी, अखाड़ में तऽ खैबे कैली, सावन में तऽ कम से कम बारि दियौ। वाह, सावन में कले बांट देती से आइ मुंह कहीं बंद कर लिए, भोले बाबा पेट कहीं बंद कर लिए लगे। ये दीदी, हम आर नहीं खेबै, हमरा घर से जाओ। है, कोइला वो ना उठ के बजे छा, ई जे खैबा त यने सुखा जेबा घिउरे सन। माछ लाइब दी, आधा किलो बना दे ना तोरे घरे। कैला? त खैबा माछ माछ खा त देह हरियाइल रह। तऽ जाओ ना, अपना घरे बना लेब आ हरियाइल रहब खा कऽ। बा, हमरा घर हमर बुढ़बा क्यों नहीं से नहीं देखै छ? हा, बुढ़बा कन कन करी है, साँझ में कुछो नहीं देखा चाहे, लहसुनो प्याज नहीं खाए त माछ माछ खाए त। तब अहाँके ससुर के नहीं खाए तऽ केना खाइ छी अहाँ? केहन दिमाग खबर दीदी। त उ रे कथी कहै यानी टाइम पर है त भरभराइत रहै है, ओकरा बात पर जे हम चल हम गइल जाबे के रति में ई बना दे ना। ये दीदी, हम अहाँके गोर लगै छी, जाउ ने, हम नहीं बना देब। हमरा घरे नहीं माछ माछ बारल है, हमरा घरवला कहीं नहीं खाए लागी। देखै छी कथी कथी हमरा घरे भऽ जाइ हब। माछ माछ खाला से घर में कथी कथी होई है जे हो निश्चय हमें छातू सब खा घिउ रे सजमनि। अहाँके मन नहीं है कंट्रोल में तऽ नहीं हेब, हमर मन तऽ कंट्रोल में हब। हम भरि साल नहीं खेबै तऽ नहीं खेबै। शक्ति नहीं बुझाइए देह में, हड्डी बुझाइए कमजोर भऽ गेल, हड्डी नहीं चिबै नहीं छी कई दिन से से। गई भैंस अधिक तोरा बहिन के लथौर मारू, दिमाग नहीं है? भरि सावन नहीं खो माछ मांस। लेना कर फुट्टा, भरि साल नहीं खेबो तो हमरा धार में धई है, हम थोड़े जीवो। गई भैंस अधिक के बेटी, कैला अशुभ बोले छै? आँय, माछ मांस नहीं खेबे तऽ तू मरि जाबे। हम मरि जबू हम? हमर माय दुए दिन नहीं बीत दै छला, तरक सनी आनि दै छला हड्डी वाला मांस सब। गई, हमहूँ तऽ ये लाइव दै छियौ ने, सावन दुआरे रोकि देने छियौ। गोर फुट्टा, तू दोसर तेसर के बात सुन के हमरा देह कमजोर कर देले। गई गई, तोरा देह कमजोर नहीं करनी है, देखी सुन हमर दिल के टुकड़ा हे। झूठा के दिल के टुकड़ा। पदमा बुढ़बा ने, पदमा बुढ़बा। हाँ। कहाँ दुना केकरो घरे माछ मांस देखही ने तो ओकरा घरे पंचायती बैठा दी है। चुप, पंचायती बैठा दी? माछ माछ खाते तऽ आदमी पंचायती बैठा देते? तू झूठा के हमरा तऽ पाठ पढ़बै छै, हम जानै छी ने सब बात। ओकरा तऽ अपने पुतोह के एक दिन माछ मछली नहीं खाई तऽ नहीं रहाई है, सब दिन आन के खाइत होतै। जीव घीच लेतै बुढ़बा, आ तू कहिया देखलियै गे जलाबै है उ? तोरा की मालूम रे कर फुट्टा, उ तोरे तोरे खाय आ देह अलगल जाय, नहीं देखे छी आँख में कथी हो बज्जर गिर पड़ल। ए, माछ मांस कही तऽ देह अलगै है। तऽ ओहिमे बहुते विटामिन सब रहै है। गई ऊँट मुँह वाली, ऊ खा के विटामिन से नहीं देह मोटाइल है, ऊ बाड़ी झाड़ी में के साग पात जे खैने है बुढ़वा खियैने है, ओहि दुआरे देह मोटा गेल है कनिया के। मजर कसबा, माछ माछ के बातें नहीं करिए, खाली साग पात घास भूसा के बात करिए। तो मारो जबे भरि सावन तऽ हम माछ मांस नहीं लेब, हमरा पंचायत नहीं बैठाबे के, बदनाम नहीं हुआ के टोला में जे कहि दै छी। तू जब जानै छी, जाले हम टंगरी के लेग पीस सब तोरे ने छी ताले हमरा दांत में खलबली साग ओइ नहीं सारा बनेबो। आदमी गुँ पीस खो, गुँ पीस भ ग जा कि हम बाजार गिरल धो। अरे बा, अपना तऽ मर्दावा छै तऽ बाहर में जाके चाटि लैत होबे, हमरा मौगी मेहर के घर में तरसै ने छै, जीव बैठा देने छै। हम नहीं खाबू साग पर, जो एने गल के मर जाबू घर में हम। वीकेंड में बेटा साथ तक करै छलै ने साल, ओकरा पर पहिले, ओकरा पर पहिले पंचायती बैठाबऽ पड़तै साल के, हम हकरी छोड़ा देब हिकरी। ऐ ऐ कतऽ? इहे नहीं कहने छलै से साग ठरिया के बना देती सुखे कऽ कऽ। सूखा साग। हाँ, तऽ उहे जाइ छलियै तोरा ओकरा काकी खेत में से। आहा। जा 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 हे माछ माछ तऽ नहि देखने छलै कोनो साइडसँ। देखी तऽ, देखी तऽ, केहन बात बजी बाबू। नहीं नहीं, राम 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 राम। हम पूरा टोला छी अनाउंसमेंट कर देने के पूरा घरे कोई बेटी पुतोह बाल बच्चा कोई माछ माछ करलकै तऽ सीधा भवन में लऽ जाके ओकरा पंचायत बैठेबै। नहीं देखी तऽ ई पूरा टोला के ज्ञान दै है, एकरे घर के आदमी भ के हम केना माछ मांस खा लेबै, लोक नहीं हंसते एकरा पर। हाँ तऽ से कथी छै, कोई ललचेबो करता कहता खाला खाला खाला। अब नहीं मुंह में खैया। देती तऽ केना नहीं। ऐ देखी सार के बेटी घुट्ठी फोड़ देब हम। हाँ से का नाम हमर नहीं भेले। अब कोई वेले बैठ के खाइत रहते कदे कने कने के खा ले त मुंह बबाइया जैती। नहीं माछ मांस के प्रिय नहीं कने छै स्टिच मार मुंह में स्टिच। तो मार लेली साग लऽ के आओ। हाँ जा जाइ छी। हे कन भिंडियो तोड़ लिया पका के तरतरा देबै साग के चटनी में। जकरा पाइ नहीं रहतै तऽ कतऽ से खैती मांस मछली? हमरा हबत तऽ हम खाइ छी, हम नहीं खाइ मांस मछली तऽ हमरा तऽ चक्कर आबऽ लगैत रहैया। कते नीक बनल है, हम अपने से बनेलियै। चमोय चमोय हम बुझै छलियै ई सौ दिन माछ मांस कुछो खाइत होते आ सही में खाइ है। कथी भेल कथी? नहीं कुछो। कथी खाइ छियै? मछली खाइ छियै। सब माछ मांस खाइ छियै अहाँ? तऽ- कोन खाइ टोला में? तऽ हम खाइ छी कि अहीं बुढ़वा जी का ज्ञानी बाबा बनू गो हम आइ, हम नहीं बारी छी साउन में। हे हमहूँ नहीं बारी छियै सोना। चुप ये तै घड़ी अहाँ के बुढ़वा तऽ देह में आगि फूकि देत। बुढ़वा के हम कथी कहलियै, जाइ छी साग तोड़ कनिका खा लो। नहीं नहीं खा, हम अपने खैबै। ए हमरा बड़ मन लागल है, सबके अंगने अंगने घुमै छी, सब कहे नहीं खैबै साँझ में बारने छी आ हमरा माछ मांस बगैर रहबे नहीं करिया। हम अहाँके ढौआ देब साँझ में खाइ दू ना। कथी कहली गा? पैसा देबी हमरा खैबी ता? हाँ हम अहाँके पैसा देब, हमरा घरे हमर बुढ़बा नहीं बनब दै है के अहाँ सब दिन बनाए तऽ हम सब दिन खायब आ सब दिन पैसो देब। हेतै हम सब दिन बनायब आ सब दिन पैसा दिअ पड़त। खायब तब ने पैसा देब। अहाँ हमरा हल्ला कर लेबी इशारा कर लेबी केहनो कऽ के। तऽ हम राति में मुर्गा मांस लेबै, पैसा देबी तऽ? कते पैसा, 100 के लेबी कि 200 के? तऽ हम देब राति में। लू पहिने पहिने खाउ। खाउ? हाँ खाउ। हे कते मन लागल छल हमरा माछ खैला। ए बड़ नीक लगी नहीं ये, हम अपने से बनेलियै। कनिका करू जे तू आबि चिकन लागल। ये हमरा तऽ लगैया करू। आब जे खाली तऽ हमरा देह में ताकत चलि आयल, पूरा फुर्ती। हमरो सेहे बात है, हम नहीं खाइ छी ना तऽ हम लारू पातू भऽ जाइ छी। खाउ न ध्यान से खाउ न तब ने लारू पातू नहीं होबै। दीदी के कांट उठ के बात करे हैं, ई सोना घर से आवाज अबे है। देखिए ये बाबूजी धारू ना कते दक रही छी। हाँ देखै छी, खाउ ना। आबो नहीं आरो नहीं। हाँ दुइयो को पीस है, आप नहीं ही के खाओ चुपचाप। सब कोई खाई मछली, हमरा काया चढ़ गेल हबो। नहीं रहा है अब हमरा। कथी मुरियारी दै छियै ने आँय? देखिए तो मुरियारी कहाँ दै छी, बड़का बड़का पीस अबैया। कहाँ पीस? सावन है, पीस पास के बात नहीं करू, अहाँ के पीस बन जाए। देखी देखी एखन दे छुपा लेलियै, ओ मछली के पीस है, ओनाहिते हम देख रहल छियै। ये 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 दूरबीन लागल हवा आँख में। देखी कते बड़का कुटिया है, देखी। कहाँ है कुटिया कतौ? नहीं हुआ, नहीं कुटिया। कहाँ कतौ? तरकारी है। काट वाला मछली है। आलू है, बिरिया है, काट बुझाय अहाँ के। बिरिया है। बिरिया है। आलू है। चलि गेल कहूँ हमरा बुढ़बा के नहीं कहि दे से माछ खा तोर पुतोह। कहते कहाँ दुना ओकरो खाइ के मन होती भऽ गेल, गेल होती बाजार में ठेक गेल होतै। से तऽ सही बात कहै छी, तऽ खाइ में बर्चस करे केकरो कथी कह जेतै, गेल होती माछे लाबऽ। हाँ अपने सब जगह मन ही ओकरो खाइ के माछ मांस। ओकर घर वाला नहीं आनि दै है। ओकरा घर वाला के नहीं, हमर बुढ़बा होती कहूँ बात के नहीं कहने नहीं खाइ पड़ी तैला नहीं खाइत होती। से तऽ अहाँके बुढ़बा भरि टोला छीट देलक, नहीं खाइ के लागी। अहाँ भने खाइ छी बुझलियै। हे तखन ते हमरा नहीं आयल छल ये निको है लागी अहाँके बुढ़बा से नहीं खइहे साउन में मांस मछली। हाँ। तऽ हम तखनिये लाबि लेलियै, हमरा मन भऽ गेल गो। भने लाबि लेलियै। बुढ़बा के बात नहीं करू कोई, हमरा या। सब के कहै छी नहीं करे लगे। हम नहीं करै छी बुढ़बा के बात, ओहि बूढ़ सूढ़ के बात हम करब। सावन सोमारी हम करबै हो भोला, दिह तू हमारा ज्ञान हो, दिहा हमारा भोला ज्ञान हो। बता पहाड़ पर भोला बैसल छह तू। कथी भेल है सर अथी कहीं के बजरी रौ कथी भेल तोरा? कने टांग हाथ पटकऽ लगलक धिया पुता के, कथी भेल तोरा? रे कोरीबा लवली। हाँ। आ उ सोना बड़का बड़का कुटिया भोग से सोचे ये दैया माछ खाय है। का कह चली कर भुट्टा सावन में कोई न कुछ खाय है। गई नहीं खाय है, ओल के चक्का होतै नहीं, तोरा बुझा तो तू माछ के पीसै उ। रे कोर फुट्टा हम अनहरी छियै, ओल के चक्का में काट रही बड़का बड़का। से तो कांठ नहीं रहै। हाँ तो तब हम गेलिए देखे तो दुनू के दुनू हाथ से झाँप लेलकै। आ बहरा में छली खैलहा काट एते जमा कइने। आ गई बड़ी अजगुत के बात तो कहै छी गई। आँय जकर ससुर टोल में जे डंका पीटतै जे माछ मांस सावन में बंद कर बंद कर, ओकर पुतहु माछ खेतै। हाँ ओकरे पुतहु माछ खाइ छलै, अपना आँखि से देख लियो। बुढ़वा के की ओकरा हम ने पतियेबौ। रे कोर फुट्टा तो मरि जो, तोर क्रिया खा के कहै छियौ हम। तो चुप, तो नहीं कहले घास कट, तो घास कट जाइ छै बुढ़वा के कह आ तोरा मन हम खाइ के ने आइयो साँझ में तोरा आनि देबौ। जे टोलबैया खैतै रिश्तेदानी तो हमर बहू के लाने खेतै। हम जाइ छै बुढ़वा के ई पादू काका के हम कबा देबै। चोरा चोरा के सब खैबे करिया, झूठे के ज्ञान देही बुढ़वा तोरा, जे बहू के नहीं खियाबिया तू नहीं खो, जो आनि दे हम कटै छु घास। कतऽ होइ छै भाइ? है कतऽ? घुमन छलै। ए गहमन के नेगरी बुझबा कि नहीं बुझबा हमर बात? डमरू। हाँ ई है लाठी छीन के खोचारि दिया। रे सार कैला खोचार बे हमरा रे? घुराटि दिया। कैला कैला कथी भेलो कथी भेलो? मान के चल तो टोल में कथी वार्निंग करने छ? कथी वार्निंग करने? वार्निंग देख ध्यान से सुन अतिया अतिया। कथी? सार दिमाग मोट भ गेल हो भैंसी चरबै चरबैत कहने छियै। हाँ। सावन में केकरो घर में माछ मछली डोका डोकी कोनो प्रकार के सामान नहीं बनबाक चाही, नहीं तो सीधा दलाल में होता पंचायत ठोक में हुआ। रे पंचायत के सर यखने हगवा देबो त कहि दै छियौ हमरा सब के कहै छ बंद। आँय ओकरा लगे पीरी हौ आँय भरुआ पंच कहीं के। अरे साहब पहले हमर बात सुन, हमर पुतोह के बारे में कहै छै। हाँ तोरे पुतोह के बारे में कहै छियौ। ठरिया सा गेलै अखन त बाली में तोरा बनतै 10 बजे में उहे। ठरिया बढ़िया नहीं गेल हल अब उ मछली खाइ छौ उ आ कन्ना सोना ओइ टो ओइ ओइ पड़ोसिया घरे। हे ओ छोड़ के त कहलियै हमने बंद कर देला। बंद नहीं करने है, हमर घर वाली देखल के मारखुन कोने छलै। हाँ या तो नहीं पतिया छ हमरा। हम नहीं पतियेबो, हम पतियेबे नहीं करबो। नहीं पतिया छ। झूठ बजैत रहै छै तू बड़ बड़ चाल, तू झूठ बजै छै। हम झूठ बजै छी? हाँ चलो अखन ते तू, तू अखन ते चलो ओकरा घरे। हाँ छिपा में खाइ चलो। चलता चलो चलता साफ। भर के 3% खा गेली। रस भरू के रस। मछली नहीं लबाय? हमरा दऽ देबै हम भात देबै खा लेम। बुढ़वा के चोरा के। आ ये भौजी घर ले तो बुढ़वा देखे ले। टॉयलेट के साइड में हमर एगो रूम हबा तमे खैबे, बुढ़वा नहीं जनते। बाप रे बड़ चालाक छी लेकिन ये माछ माछ खाय में बच्चा नहीं होत छै। चलो ना पहिने त बर्ग दो के लोग के देखै छी। उ देखी मुंगवा उ देखी भगवा राय चक्कर रे या ये नहीं है सोना के घर नहीं देखलो छौ, आँख में मर की धले न। चलो ना देखो देखिए देखो कथी है कथी है उ? अरे सर छी छी राम राम चोरा के ले लिया देखै राम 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 राम। हे बाबू हे नहीं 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 खा लिया नहीं खा लिया कन के चटबे कर लिया चटबे कर लिया। ओए पापी लोग है तो मतार के आर काटू है। आर वाला बात पर विश्वास नहीं छै देखली। है तू चुप ना, ओइ बुढ़वा के हम डांर मर क दै छियै। गे माई आप कथी होतै, हे भगवान बचाला। है के कहल के तोरा खाइला माछ मांस? आय बाप चिन के कहियो नहीं खाने छा। आय बाबू मन कंट्रोल में नहीं चले कि आ गेल गो। मन कंट्रोल में नहीं आय पूरा पूरा तोरा कंट्रोल में छला तोरा मन मर जाबे माछ माछ नहीं खाबी त। ओइ या तो बाबू, हे, नहीं कर एकरो, एकरो। मारपीट नहीं कर अपन घरे जाके कर। हां आय जाइ छियो हमहु 2 किलो लेबो आ खइबो। ए डब्लू हैं देख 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 ये पापी बन गेलै, पापी थू बन गेलै ई। तू बौआ एहन करम नहीं कर। देखिए एकरा नरको बास नहीं होता है, भोला बाबा कंगाल कर देते एकरा, कंगाल कंगाल कऽ देतै, पद कऽ देतै। कहनो अपना पुतोह पहिले तऽ बात बदलै छ। नहीं रे राम राम हे कंठीने पे नचुआ के छू के कहतियो हम कोनो ओकरा पर नहीं रे। एहन करम करते तो ओकरा हम सपोर्ट करब, एहन कर- जूता मारब हम देखो। जूता। मुंह में लगाम बढ़िया जी का लगा, आ अपना घर में पहले मजबूत कर तब दोसर के कही हैं। बात सही बात लगा दल के तग्गी कलंक लगा दल के हिसार के पोती कत्त के आली क्या हो तोरा में बाप पंच बने छ नेर की। सुनेला ने चलू। नीक लागला हटला जी। देखो आय गरीब दुखिया है त कते इज्जत व्यवहार आय कते नियम नियम निष्ठा से रहै है तोरा के हाँ बुढ़बा कथी है? जा त अपना घर पर बचल दे। ये भाग गई। भागू भागू, हम नहीं खाबै। तोरा तोरा क्या है? क्या है? क्या है? क्या है? क्या है? क्या है? भाग गई, छुआ गेलो लाठिया। तोरा बपैया क्या बदे कता गेलो बपैया आय खेतला सीधे कहीं दलान में, दलान में बलल कहिया चल भी छोड़ा दो तोरा के। हमरा बुझाइया कतो न कतो ये बुढ़बा सहिए कही मांस मछली हम बुझाइ कुछ खराबे हेतै पनि कही खाइला रुक हम नहीं खाइ भर सामने खाइब त मरि त नहीं जबी हम। भाग्य भाग्य फोन कर कर हमर बाबा है। हेलो, ये हक में छे कैला साउंड है नहीं तो बुढ़बा है सगदर माछ मांस बढ़ा देने अपना टोला में गाँवे में। आ हम की कहलिए सोना घर जाके खा लेलिए मांस नहीं माछ कहै छी तऽ हम बियाह से सुनै छी। आ से बुढ़बा के जाके सुक्ति बुढ़बा दीदी कही आलैया आ बुढ़बा नाव के दैया के मार मार लगो हमरा नहीं खाइ पड़ी साउन में। हे अहाँके पता है हम कुमारे से माछ मांस के चसक आदमी छी, हमरा नहीं रहा तब खा लेली गा। आब नहीं खेबै से कहै छियै, हम नहीं खेबै। हे अहाँके शपथ कहै छी अहाँ मर जाए हम माछ मांस नहीं खेबै साउन में। अभिये कथी जते साल जीवित रहबै तते साल हरेक साउन में हम माछ मांस छूबो नहीं करबै, नाम नहीं लेबै, रामो राम नहीं लेबै। एहि बेर खा लेलियै माफ कऽ दू की कि माँ ये ओनी में खड़बड़ाइ है। अरे बाबा थोते